बोलना सार मुँह में के बकार हेरा गेलो कहै छली डाइन नहीं होई है। हमरा बुझाइ छै एकरा बच्चा के बहुत बड़का पाप कर एकरा पेंट में हगा गेली बुझा दे। हे संसार के राजा प्रेतराज। ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे जय जय मसान। ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे। ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे जय जय मसान। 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 काल्हि जे ओकरा तो बचा देलही ना भाई, वो तो ठीक नहीं कैले बुझले। ठीक यार, उ बिन मतलब के पंचायत बैठल रहलै बुझलह। डाइन ताइन कुछ नहीं होइ छै, नहीं भूत प्रेत, सब एगो झूठो के मतलब अफवाह। रे सार हम अपना आँखि से देखने छी डाइन ताइन हुए है, सब एगो मजाक है बुझले। पहले के एगो समय रहे यार, तू देखी तो अभी ध्यान लगा, अभी खाली भूत प्रेत गरीब आदमी के धरते। रे हमरा गाँव में एकटा बुढ़वा के एगो भूत रहे कारि बाटे टिक्की नोचि लेने, आ तो कहै छै डाइन आ भूत नहीं होइ है। हमरा तऽ एहि पे एको रत्ती भरोसा नहीं होइ, भूत आ डाइन होइ। हाँ सही बात कहियो दियाद, हमरो नानी गाम में रहे पार कर देने ओकर आँखि दुनू। देखली भाई तोरा कहैत रहे छियो, राति बिराति दसै के टाइम में नहीं जो रे डाइन जोगिन रहे भूत प्रेत सब ओहने घूमैत रहे के कुछ पाठ पुर्जा जे गायब कर देतौ त लैत रहे बाबाजी के पेड़। ए त रिया ना तो कत जाइ छौ नि? नहीं जेबू। रिया रिया सार बबुआ के बेटा सार तो दिने देखा रे डर। तू बिन मतलब में एकरा डराबी छौ, डर से सार भाग जतै। चल घूम। नहीं अगर नहीं अगर भूत होइ छै त तू हमरा दिखा दे बाबू, देखा सकै छौ हमरा? बिन मतलब के मजाक चल। तोरा डराबी छौ। चल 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 देख चल सार केरा गाछ पर देखबे छी। ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे जय जय मसान। हे संसार के राजा प्रेतराज, हम ई विद्या सीखे के लेल हम अपन अन मन धन सब कुर्बान कर देलियो, फिर भी ई मंत्र के विद्या तू हमरा पूरा नहीं देला। यहाँ तक हम अपना सुहाग के बलि तक तोरा दे देलियो। केना केना बुझाइयो? तू तऽ कहै छली कि डाइन न है, तो तऽ बचा लेली एकरा। देखी तऽ अपना साई के खाका डाइन सीखने है। बोलना सार मुँह में के बकार हेरा गेलो कहै छली डाइन नहीं होई है। हमरा बुझाइ छै एकरा बच्चा के बहुत बड़का पाप कर एकरा पेंट में हगा गेली बुझा देखी ना उठा के फेंकता ना। अरे तो क्यों रे? चुप ना सार, तो तो काम नहीं जो पूरा पूरा काम कर निकला बजा के गाँव हमहूँ जइयो। नहीं का भाई चल तो यार चल चल भैया नहीं नहीं तो ना कर। सुन न तो जो कि सा के पेंट में हगा मुता नहीं सार अइले तीनू कोई त तीनू कोई चल मार पत्थर से सार फाड़ देबो हम। पहिले से तक छु ना सार तो बहुत दिन फाड़ देते जो न तक छु भैया नहीं डेरो न होते नहीं पहिले से नुका के देखै छी कोनो गड़बड़ होते ना त हम देख लेबे के तो होते नहीं डरन। ताबे अर्जुन गेले ना आदमी सबके बुला के लबै है। बहुत होइ छै होइ छै बहुत मानली ना बहुत होइ छै डर होइ छै। फिर भी तोरा हमरा ऊपर कोनो ध्यान नहीं छो त कोनो बात नहीं, भले हमरा अपन जान दिए पड़े लेकिन तोरा से उ विद्या हम लेके रहबो, लेके रहबो। जय जय मसान, जय जय मसान। कतऽ से चलि आयल जाइ छी सब कोई के गाँव में स्वर कर के कहि दियौ, नहीं तन सबके मारि देती सार बेटी। ओ सुमित भैया, सुमित भैया। हो उठा ना मर गेला कथी भेलो रे उठाला ना नहीं तन मर जेबा कत गेट खोल कत ए तू माते गेट बा चला ना चला ना लगले कत जेबी रे हो टाइम नची कत? पटरी पर कत पटरी पर चल त चल यन्नी नहीं यन्नी चला चला ना रे उठा दे हो भैया हो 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 बाहर उठा ना अंदर कैला रे भैया काका है काका आओ ना कते पाइ है चलू ना कोई जन तांडव होई नाच जगह गेले भैया त छोड़ू ना ओ त एकदम तांडव होई चलू जल्दी चलू ना पूरा गांव के आदमी कतऽ जा रहल है का बहुत तेल चट्टा हो उठन हो जल्दी से ओ कत्ता छ साइड के सुत रह बाप रे बाप कौन सुतल है सुतल चला चला चल है हाथ कर जलन जल्दी रे सार सब रे तो मत चार सब कर चलन हो जन तांडव करी जल्दी से चल ना के रे चल ना जल्दी की भेलै चल ना कत्ता जाइ छै जे रात के जल्दी कत्ता जाई राशन बटाई है तो सार सब पूरा के नाच छै बाप रे बाप नींद होइ छै गुलाबी न कथी भेलै नहि भेलै हमरा कुछ कहबै तब ना कथी नाम नाम जफार भैया के घर में हो रे हो रे जमाई हो जमाई भैया हो निकला ना हो कथी भेल कोना एते हल्ला करै छी अहाँ सब कथी भेल से बचाव के टाइम नहीं है पहिने हाँ चलू चल चलू कि ठीक कहबो नहि करे है सब के उठा उठा मुंह का ताकि चलू ना जल्दी जल्दी ताकि चलू ना जल्दी चलू ना भैया कतऽ गेला कत्ता कहै छै समझ चलू ना केते लेट कर आदमी के रे सार लाठियो हम बिसरि गेली घरे मालूम तोरा सबके चल ना लाठी लेकिन बात की भेलै से हमरा चलू ना बाबू होइले चलू ना ए, चुप बा कनिया की भेलै बात तू कर बात बकरा बकरी उड़ेर गेलै सार के ई बात समझ नहीं कर कर के मट्टी भरल बगले क्या मन साहब चलो ना गायक रे चलै छी एना किया ढकले छै तोरा सबके तते डर होइ छौ भूत प्रेत देखे देखे दाढ़ी मत फेंक चल परेत नहीं दूध तोड़ के छोड़ा तो नींद के रे तू कैला उठा के आनली हो अपने गांव में के डायनो चीबे लतैला डाइन नचे है आ डाइन नहीं नचे तो ना त जेना डाइन नचे तोरा हम नचेबो एगो बात कह दै छियौ उठा के तो हमरा लगा नींद में नींद आधो हमरा नहीं भेल छल कविता तकली रे बौआ रे सुमित हां ई छड़ा जै हिसाब से डराइ छै हाँ। आ थरथराइ छै हाँ। तै हिसाब से हमरा बुझाइए सही में रे डाइन के चिल्ली कि नहि चिल्ली हाँ हो चिन्ह लिया काल्हि खुमा जब पंचायत रह बैठल उहे रहे चल ना हम कहले ना उ डाइन है का तो हम तो अहाँके कहली उ डाइन है हमरा बड़ डर होइ हबे चलू ना डर तो हमरो होइ ये बौआ तू सब कथी फुसुर फुसुर करी हाय आवे सुन पड़ै छै डाइन दिया बजी हाँ चलू अहाँ से पूछ लै छी तऽ पूछाइन हो जाइ जइबा कि नहीं जइबा से कह सार कटे हो डाइले पकड़बे कर भूत के डाइन के साथ लाठियो बिसरा ए, देलक कैला टेंशन ले छौ तू ई पेट के कम हल्का में ले छी तू केहन केहन डाइन के त खा के बैठल है खा के बैठल है हाँ। चल जैती तऽ आलुआ देखी आवेला हे चल अब अलुआ देखै छी खइहा, चल। चल सार के भूत के हम कुकर में उसन के चटनी बनेने छियै स्थिर से ए, चल ना केते तू अब भरी गेल ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे जय जय मसान ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे अगर तू नहीं था पिघले वाला तोरा पिघला के छोड़बो ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे रे चुप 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 किनका देर आरो रुकना उ सब अबिते होतै कान्ना हम छी ने बैठ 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 कैला कने छी ई सब अहाँ सब ओन्ने गिरल ओन्ने नदी बुढ़बा हो यानी दिया दिया त बड़ी रे रे सुमित रे ये बैठला से नहीं होते बुआ बुझलिए अखनी ये स्पोर्टा पर पकड़ा पूरा दिया हुआ सब बड़ी होता बाप के बारन ललका भूत देखलिए पियरका भूत आई बाप जलन में पहिला बेर उजरका भूत देखै छौ बाबा हो बाबा चाचा, ए, उठ ना उठ ना प्योर कई भूत ओ बुढ़बा भूत उत न है के उ त डनिया है डनिया काय के खा लेने है एना अपना एना गांव के पंचायती वाली डाइन ह कत्ता वाली है वो पंचायती ने कर ले चला से डाइन पंचायत उड़ाई का वाली काल के हम न बचा देले। ये सार करम जरुआ ये सार के चक्कर तू सब करबे जे कि चलबा ओकरा पकड़े। लाठी नहीं हो रे बाबा, लाठी है तो हम मार दे। ताई के खा गेली तोरो सब के खा देतो। ए केहन केहन के आदमी के उ देखले देखले ते उ औरत। चल न तू अकेला डराई छे। काका चल न हम छी न बाबू हम उने जाय छो देखो आ बैठलो रहै छो। आगा आगा बढ़ आगा आगा तू सब आगा बढ़ रे चल ना गाड़ी हम बढ़ हम मर गए जाओ तक किछ नहीं होते चल। चामुंडा कथी कहै छलै पंचायत में डाइन नहीं छै, डाइन नहीं छौ तू, डाइन नहीं छौ तू, डाइन छोड़ दे ना औरत पर हाथ नहीं उठावे पड़े। औरत है रे साहब तू विद्यमान छी विद्यमान। समझावा एकरा कुछो। ई डाइन जे डाइन ई सार पूरा डाइन जे देखी त सार पूरा ढकले सार के मट्टी तू या ना गामे तो केला डराई छे। रे सार तोरा मट्टी भरस्ट भेल छै बुझा जे तोरा और रहत। ई त कुल लक्ष्मी है रे, ई त डाइन पूरा गंगा के खा लेतो। तू या ना यानी हम केले जाओ केना बुझाय ओकरा छोड़न एकरा की करल जाय पहला से बतबा ना तू सब। या ना गाड़ी हम त कहै छै बने एकरा काट दू आ फेंक दे। आ केन बात करै छी मुखिया सरपंच के कथि जवाब दे? ठीक है के मुखिया सरपंच के कथि बीते है त कहै छै ना मुखिया सरपंच के जे खा लो का पूछते है सोचे वाला बात है। कथि कहै छी एकर सब ग्रह नटी दाब दा रे तो नहीं डरो बुढ़वा है ना बुढ़वा मरो जते तो चलते बुढ़वे के कहीं ल चलतो बुझली कि नहीं। काका एकरा नहीं रे बउआ हमरा बहु मर गेल हम नहीं भी बहु हमरा डर लगे। ए डाइन के की करबे जल्दी बोलो। गमछा दाना बाना न एकरा हैं गमछा नहीं लेबो हम त एकरा बाना न बे तो अपने हाथ में भैया बांध बांध बांधियो हाथ बांध हाथ बांध जल्दी से बांध बांध मान के जल्दी बांध सारा गाड़ी मारा मारा एकरा चक्कर नहीं मारी चल गांव में चल गाड़िया न मुंह फोड़ा रे अगाड़िया एकरा चक्कर में हम गांव में बदनाम भे गेले। चल बन्हा गेलू चलो चलो ए चल चल गांव में चल चल केना के डांस सीखे गए डांस सीखे डांस। बच्चा दर से तो हम चुप छली हो लेकिन अब हम बचबाओ पूरा गांव के हम शमशान बना देबाओ। छोड़ हमरा छोड़ तारे पकड़ ले एते घमंड टूटलो ने अभी तक लिए के केकरा बनेते चल ना पंचायत में पूरा गांव मरबे पूरा गांव ए तोरा सब उतारबो। गए कुल लक्ष्मी गए ए अपना साई के मार के डांस सिखल के रे हमरा त बियाह में देबे काका।